आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। फागुन 21 गते चुनाव होबऽ जा रहल छै प्रतिनिधि सभा के। एकर तैयारी तीव्र रूप में चलि रहल छै। उम्मीदवार सब सेहो घर दुआरि कार्यक्रम में व्यस्त रहल छै। व्यस्तता के बावजूद हुनकर सबके एजेंडा की छै, आश्वासन प्रतिबद्धता सब की सब छै, एहि सब विषयमे जानकारी लेबाक प्रयास सेहो करैत आबि रहल छै। एहि क्रममे आइ धनुषा क्षेत्र नंबर 1सँ प्रतिनिधि सभाके उम्मीदवार नेपाली कांग्रेससँ राम पल्टन शाह आइ हुनका स्टूडियोमे अतिथिके रूपमे बजौने छियै। आइ हुनकासँ इहे चुनावी गतिविधिके विषयमे बातचीत करब। सबसँ पहिले हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै कार्यक्रम। धन्यवाद। अपनेके बात कयल जाय, कांग्रेसके एकटा पुरान कैडरके रूपमे चिन्हल जाइ छियै। करीब 4 दशकसँ 40 सालसँ अपने नेपाली कांग्रेसमे आबद्ध भऽ कऽ विद्यार्थी कालसँ ताहिके बाद तरुण दल होइत अखन नेपाली कांग्रेसके केन्द्रीय सदस्यके रूपमे सेहो अपने निर्वाचित भेल छियै। कि लम्बा यात्रा रहलाके बावजूद नेपाली कांग्रेसमे जाहि अनुसार अहाँके ठाउँ मिलऽके चाही से नहि भेटलै आ पहिल बेर अहाँके उम्मीदवार बनाओल गेलै, तऽ बहुत समय लगलै ने उम्मीदवार बनल अहाँके? सबसे पहिले तऽ पार्टीमे हमसब पार्टीके विचार और विधि और विधानके लेल सदैव समर्पित रहलियै और सामाजिक न्यायके लेल हमेशा खरा उतरलियै और हमसब टिकटके लेल प्रयास से ज़्यादा पार्टी के भीतर सत्य के आवाज़ हमेशा बुलंद केली और हमेशा संघर्षरत रहली। ताहि हिसाब से सहजतापूर्ण पार्टी के केंद्रीय नेतृत्व विश्वास करके टिकट देलकै। नहि तऽ अहाँके ई लगै कि नहि कि मतलब ई विश्वास केंद्रीय नेतृत्वके पहिले होबऽके चाही, मतलब बहुत विलम्ब भेलै से अपनेके लागि रहल है कि नहि? भगवान के घर में देर जरूर छै, अंधेर नहि छै। हमरा सबके आदरणीय नेता प्रदीप गिरी जी कहने रहे कि कोनो किस्म के भय त्रास नहीं कऽ के सत्य में और समाज सेवा में सदैव तो समर्पित रह, कोनो न कोनो दिन तोरा टिकट भेटबे करते। अपने के याद होइत जाहि समय में तिरहुतिया गाछी में कार्यक्रम एगो आम सभा रही भेल और पार्टी के नेपाली कांग्रेस तहिया प्रजातांत्रिक रहे, पहिल आम सभा करीब 50,000 के भीड़ रहे। ओहि प्रदीप गिरी जी संबोधन कऽ देलकै कि राम पलटन कांग्रेस को पलटन हो र सत्य को पलटन हो र यसले मलाई यहाँसम्म ल्याएका छन्, जे कि मंच पर आबऽ में विलम्ब रही। तही दिन से हम ठानि लेली कि नेपाली कांग्रेस के हम पलटन छी, हमेशा कांग्रेस के लेल खरा उतरब और उनकर साथ उनकर विचार के हमेशा हम आत्मसात कऽ के पार्टी में संघर्षरत रहली। लेकिन एकटा तऽ ई देखल जाइ छै कि जाहि हिसाबसँ अपनेके धैर्यता रहलै, बहुत एहन नेता सब रहै छै, भऽ सकै छै एहि पीरियडमे 10टा पार्टी चेंज कऽ देने होइ, नहि एकटा पार्टीमे छोड़ि कऽ दोसर पार्टीमे जेनाइ, फेर ओकरा छोड़ि कऽ तेसरमे जेनाइ, तऽ एहन कहियो मनमे एहन विचार आयल कि नहि आब बहुते संघर्षके लिए बहुत किछुके लिए एहि पार्टीमे रहि कऽ लेकिन जे ठाम हमरा मिलऽके चाही ओ नहि भेटलै, नहि देलकै नेतृत्व, से आब ई पार्टी छोड़ि दै छी, दोसरमे जाइ, तेहन कहियो मनमे आयल कि नहि अहाँके? नहि, तेहन कदापि कहियो हम सोचबो नहि केली। कै लागी कि नेपाली कांग्रेसमे जे बहुदल अयलाके बाद हमर आदरणीय नेता गुरु कहियौ, पिता तुल्य कहू, माय तुल्य कहू, सब किछु मानली प्रदीप गिरी जी के। उनको टिकट बहुदल अयलाके बाद 48 में टिकट नहि भेटलै। अहाँके विद्यार्थीए कालसँ संघर्षरत कयल नेपाल विद्यार्थी संघके केंद्रीय सभापति भेल आदरणीय नेता विमल जी, उनको टिकट नहीं भेटलै। और ई सब मध्यावधि में टिकट पेलखिन दोसर इलेक्शन में। नहीं तो अहू बेर के बात कयल जाय तो अगर विशेष महाधिवेशन अगर नहीं होती नेपाली कांग्रेस के तो नहीं गगन थापा सभापति नहीं बनते, हाँ, तो टिकट नहीं अहाँके भेटते। टिकट नहीं भेटते। नहीं भेटते। से अपने निश्चिंत छली कि नहीं भेटते? हाँ, नहीं भेटते। के लागी कि विशेष महाधिवेशन के अपेक्षा 10% लोग रही केने और अगाड़ी बढ़ले, लेकिन 10% कांग्रेसी के सोच अहाँके 54% पहुँच गेलै। मतलब ऐसा तऽ ई कहल जा सकै छै ने कि नेपाली कांग्रेस पार्टी जे लोकतंत्र के बात करै छै, देश बनाबऽ के बात करै छै, या कही तऽ नेपाली कांग्रेस के जो इतिहास के बात करी तऽ 2003 साल में स्थापना भेलै राष्ट्रीय नेपाली कांग्रेस, ताहिके बाद 2006 साल में फेर नेपाली कांग्रेस एकटा औपचारिक रूपमे एहन किसिमसँ स्थापना भेलै। ये 76 वर्ष के इतिहास है ने नेपाली कांग्रेस के जी। आ 14 बेर करीब करीब सरकार के नेतृत्व समेत कऽ चुकल छै, लेकिन पार्टी खुद लोकतंत्र के बात करै छै नेपाली कांग्रेस, लेकिन नेपाली कांग्रेस खुद लोकतांत्रिक नहि भऽ सकलै से तऽ कहल जा सकै ने। जाहि हिसाबसँ अकेला बहुत एहन कैडर होतै नेपाली कांग्रेस के जिनका ठाउँ नहि भेटलै। जेना अहाँ कहली कि हम तऽ रहली संघर्ष करैत रहि गेलियै, आइ नहि काल्हि किछु ने किछु हेबे करतै ने। बहुत एहन नेता सब छै लम्बा समय बितौने होतै, गुमनाम के जिंदगी जियैत होतै, तेहन तऽ बहुत भऽ सकै छै, बहुत हेतै। तऽ ओहि पार्टीसँ नेपाली जनता की अपेक्षा करतै फेर? देखियौ, नेपाली जे अपने में लोकतांत्रिक नहीं हुए। नेपाली जनता एहि पर कांग्रेस पार्टी पर विश्वास कर रहल है कि नेपाली कांग्रेस के पहिलो विशेष महाधिवेशन बीपी कोइराला केने रहे, सुवर्ण शमशेर जी रहते हैं अध्यक्ष, और वही के बाद ही जे पार्टी में संविधान संघीय नेपाल के जे संरचना बनलै गणतंत्र के, तो गिरिजा प्रसाद कोइराला जी नेतृत्व केने रहे। और वही के बाद जे पार्टी में विकृति सब जे आबऽ लगलै, विसंगति सब आबऽ लगलै, शासक वर्ग के जमात भऽ गेलै और भ्रष्टाचारी चरम सीमा पर पहुंच गेलै। वही के और तत्काल जे आइ से 6 महीना पहले जेएनजी मूवमेंट भेल, जे विद्रोह भ्रष्टाचार के विरुद्ध में और फेसबुक ट्विटर भाइबर पर जे पाबंदी लगेलकै नेपाल में ओली सरकार, गठबंधन के सरकार, जाहिमे कांग्रेस सहमति से रहे, तो कांग्रेस में बहुत बड़ा विद्रोह सेहो भेलै। जेनजी के मात्र देश में मात्र नहीं कि पार्टियों सब में भेलै विद्रोह। हाँ, पार्टियों सब में विद्रोह भेलै और कांग्रेस के अब वर्तमान सभापति और वही समय के महामंत्री गगन थापा और विश्व प्रकाश जी, दुनू व्यक्ति दुनू जोड़ी, ई राम लक्ष्मण के जोड़ी छै। ई जोड़ी आवाज बुलंद केलकै देश भरि के महाधिवेशन बहुत विलम्ब से भेलै ने ई काज, बहुत विलम्ब से भेलै ने भेलै। या जेनजी आंदोलन के बात कयल जाय तऽ जेनजी आंदोलन तऽ एकटा एजेंडा सेट केलकै, परिवर्तन आवश्यक छै जी, देश धाराशायी होबऽ जा रहल छै। तऽ जखन जिम्मेवारीके बात होइ छै तऽ अखन ते जेनजी आन्दोलन भेलै तऽ ओहिपर ई कहल जाइ छै कि नेकपा एमाले या जे सब सरकारमे रहै ओकरा सबके एकर दायित्व लिअ पड़तै, से कहल जाइ छै ने। लेकिन ई जेनजी अखनका करेंट इशूके बात तऽ मात्र नहि कयल जा सकैए, कैलाकि 76 साल भऽ गेलै नेपाली कांग्रेसके। आइ 76 सालमे 14 सँ अधिक बेर सरकारके नेतृत्व कयने छै, ओहिके अलावा बहुत बेर तऽ गठबन्धनमे छै, सरकारमे सहभागी भेल छै, तऽ दोष तऽ लिअ पड़तै ने नेपाली कांग्रेसके। नेपाली कांग्रेस आत्मसात दोष लेने छै। देश बर्बाद भेलै ताहिमे तकर दोष लिअ पड़तै कि नेपाली कांग्रेसके? देश बनाबो केलकै कांग्रेस आ देशके ट्रैक बाहर दिसन जे गेलियै ओकरो जस और बनाबऽ से बेसी बिगाड़ने छै ने। नहि नहि, तेना नहि कहियौ। नेपाली कांग्रेस एहि मुलुकमे राणा शासन से लड़लै, राणा के परास्त केलकै। ओहिके बाद पंचायत में व्यवस्था में पंचायत के परास्त केलकै। ओहिके बाद अहाँके राजा के परास्त केलकै। खड़े बटैया यहाँ याद करू, नेपाली कांग्रेस में 15 साल के सरकार जे रहे, रामनारायण मिश्रा तो यहाँ मंत्री रहथिन और आदरणीय गांधीवादी नेता। नहीं तो योगदान के नहीं बिरसल जा सकै छै। योगदान बहुत केने छै नेपाली कांग्रेस। नेपाल के जते भी परिवर्तन भेलै ओ हरेक में योगदान छै, नेतृत्वदायी भूमिका निर्वाह केने छै हरेक किसिमसँ, ने कोनो विद्रोह के रूप में होय या कोनो भी आंदोलन के रूप में होय केने छै, ओकरा नकारल नहि जा सकै छै। लेकिन देश विकास में नेपाली कांग्रेस के जाहि हिसाबसँ भूमिका निर्वाह करऽके चाही तऽ ओहिमे कतहु ने कतहु चूक तऽ भेलै ने। से आइ जेनजी आन्दोलन भेलै, ओतेक गोटेके शहादत देबऽ पड़लै। आइ आब नेपाली कांग्रेस स्वयं कहि रहल कि हमरा परिवर्तन करऽ पड़तै, अपने आपके बदलऽ पड़तै। ओ तऽ किछु दशक पहिले भऽ जायके चाही ने, अपने आपके बदलि लेबऽके चाही ने नेपाली कांग्रेसके। देखियौ, देश के अवस्था एहन नहि। हम एहिमे अपनेके छोट उदाहरण दऽ रहल छी। सदन से लऽ के सड़क तक कांग्रेस, पुनः प्रदीप गिरी के हम याद करऽ चाहै छी कि सदन से लऽ के सड़क तक और सदन सड़क से सदन तक प्रदीप गिरी के आवाज हमेशा गूंजले और उ सार्थकता उनका स्वर्ग भेला के बाद, स्वर्ग पहुँचला के बाद उनकर विचार के आत्मसात कऽ के गगन थापा और विश्व प्रकाश शर्मा और पार्टी के संपूर्ण युवा कार्यकर्ता ओहि आवाज के बुलंद केलकै और विशेष महाधिवेशन द्वारा नेतृत्व और नीति दुनू परिवर्तन केलकै और परिवर्तन कऽ के कांग्रेस सुधरि के आब देश सुधारऽ के बहुत विलम्ब भऽ कऽ सुधरऽ के कोशिश केलकै। आब तऽ देखऽ के बाकी छै कि आब देखियौ, विलम्ब वास्तवमे कथी कहबै? प्रैक्टिकली सुधरलै कि नहि सुधरलै कि से तऽ आब देखल जेतै ने। अखन तऽ एकटा कास्टिंग मात्रे भऽ रहल छै ई, मतलब एकटा नेतृत्व परिवर्तन भेलै विशेष महाधिवेशनसँ। आब ई नेतृत्व केना के काज करतै? देखियौ, चुनाव के बाद के अवस्था केहन रहतै? ई जनता के विश्वास दिया देलकै अहाँके प्रतिज्ञा सभा मधेश प्रदेश में तिरुतिया गाछी के मैदान में जगत जानकी माता के भूमि पर आइ तक ल ई मुलुक में कोनो पार्टी प्रतिज्ञा सभा नहीं केने छै। कांग्रेसो के ई पहिल प्रतिज्ञा सभा है जे हमरा सबक सभापति गगन थापा प्रतिज्ञा सभा में आइ ओ सहजता रूप से जनता सेहो ये अपेक्षा कऽ रहल छै कि एहिसँ पहिले नेपाली कांग्रेस रहे या आओर कोनो पार्टी सब रहे से घोषणा पत्र सार्वजनिक करै छै ने, घोषणा करै छलै चुनावके समयमे। लेकिन एहिबेर ओकरा शब्द परिवर्तन कऽ के अहाँ सब प्रतिज्ञा कहि रहल छी, तऽ ठीक छै, आब चुनावके बाद देखल जेतै कि अहाँ सब प्रतिज्ञा जे जनौलियै, बहुत सारा प्रतिज्ञा सब जनौने छियै, ओ प्रतिज्ञाके कतेक कार्यान्वयन करै छियै, ओहि प्रतिज्ञा पर अडिग रहै छी कि नहि रहै छी। ओ प्रतिज्ञाके अक्षर अक्षर पालन हेतै से जनताके पूर्ण विश्वास छै। और बुद्धिजीवी सर्कल होय, चाहे मीडिया के साथी होय, चाहे आम पब्लिक होय, उनका ई विश्वास है कि ई जे अभी कांग्रेस के नेतृत्व है ई पालन क के देखेतै, तेकर उदाहरण दोसरो महाधिवेशन है। जब उ अपन घर में परिवर्तन लाबि सकैए तभिए देश में परिवर्तन भ सके। नहीं तो घर में परिवर्तन तो एले, लेकिन आब रहलै एकटा शंका के दृष्टिकोणसँ अहुला मतदाता सब देख रहल छै कि घर में परिवर्तन तो एले जेनजी आंदोलन के बाद, लेकिन जे घर के सदस्य सब छै वएह चेहरा सब छै, जेना अधिकतर वएह चेहरा सब छै, तऽ ओ चेहरा में परिवर्तन एलै या नहि एलै, हुनकर सबके मनोभाव में परिवर्तन एलै कि नहि एलै, हुनकर सबके चेतना में परिवर्तन एलै कि नहि एलै, तऽ सेहो एकटा महत्वपूर्ण बात छै ने। अब हम मतदाता एकरा केना बुझतै, मतदाता केना बुझतै कि ई व्यक्ति जे आदमी पहिले जीत चुकल छै ओ किछु नहि केलकै आ फेर आब परिवर्तित कांग्रेस भऽ कऽ फेर उएह आदमी लड़ि रहल छै, तकरा आब कोन नजरियासँ देखतै। हम अपनेके छोट उदाहरण एकर दिअ चाहै छी कि नेपाली कांग्रेसमे अभीके केंद्रीय कार्य समितिके जे चेहरा अपने देखै छी से चेहरा देखियौ, ओहिके बाद नहीं उम्मीदवार के चेहरा के रूप में, हाँ। समिति के मात्रे बात नहीं नहीं, पदाधिकारी के मात्रे बात नहीं करल, ओहिमे समग्र उम्मीदवार के बात सब। हाँ, तो उम्मीदवारो देखू, एगो भ्रष्टाचार के नाम उच्चारण भेल व्यक्ति चुनाव नहीं लड़ल छै। दोसर परिवर्तन केना कहबै, जेना हमरा सभक आदरणीय नेता पूर्व उपसभापति विमलेन निधि जी में स्वयं अपने आप में परिवर्तन एलिए। अपने ही के शायद टीवी में कि कोनो टीवी से कहने रहलखिन कि हम भऽ सकैए कि गगन थापा जी के सिग्नेचर से हम चुनाव नहीं लड़ब। उनको में परिवर्तन भ के एलिए। तृतीया गाछी के मैदान में विमल जी अपने से कहल कि नहीं, गगन थापा के नीति नीक नीति है, हम नीति के आत्मसात क के अगाड़ी बढ़ब, से वो प्रतिज्ञा सभा में प्रतिबद्धता जनलखिन। मतलब अहाँ विश्वस्त छी कि जतेक उम्मीदवार सब छै नेपाली कांग्रेस के, से अपने आप के आत्मालोचना करैत आत्मसमीक्षा करैत परिवर्तित भऽ कऽ एहिबेर चुनावमे आबि गेल छै, आबि गेल छै, से अपने कहि रहल छी। जनता सेहो विश्वास कऽ चुकल है कि आइ मधेशमे एगो काठमांडू के सहज इलेक्शन रहलियै सभापति जी के लड़ऽ के लेल, कोनो क्षेत्र से चुनाव लड़ि सकै छलियै, लेकिन मधेश के माटि पानि में आइ गाम गाम धूल में हमर सभापति घूमि रहल छथि और मधेश के बुझि के मधेश के रग रग में अपना समा के और राष्ट्र हाँकऽ के कदार पर। आब अखनका बात कयल जाय तऽ एकटा तऽ भेलै कि जे पुरान दल सब परिवर्तित भऽ कऽ आबि रहल छै, अपने आपके परिवर्तित कऽ कऽ जनता सोझा जा रहल छै, एकटा ओ बात भेलै। दोसर पुरान दल सब नहि, सिर्फ नेपाली कांग्रेस। ठीक छै, अहाँके कथन अनुसार नेपाली कांग्रेस। आ दोसर दिस किछु एहनो दल छै ओ कहै छै हम तऽ ऑलरेडी परिवर्तित छियै, हम तऽ नया छियै। आब जनता सोझा तऽ चूज करऽके बात भेलै कि केकरा हम छानी, जे ऑलरेडी टेस्टेड है, कहै छै अपने आपके हम परिवर्तित भऽ गेली, आब भेलै कि नहि से तऽ चुनावके बादे था हेतै, ओकर काजसँ था हेतै। आ दोसर जे दल सब छै ओ कहै छै हम तऽ ऑलरेडी परिवर्तित छी, हम तऽ अहीँके छी, जे परिवर्तन अहाँ चाहै छली जेनजी आंदोलनके बाद से परिवर्तनके आभास हमसब दियाएब। तऽ जनता कतऽ जेतै आब? देखियौ, जनता के जनार्दन छथि, भगवान छथि, और ओ बढ़िया जगह बुझि गेलै जे अपनाके नया दल कहै छथि, ओहि दलके अवस्था देखियौ। सरकार बनमे ओहो गेलखिन, सहकारी कांड से लऽ के जेल तक पहुँचलखिन, लेकिन जेन जी आंदोलन में ओ जेल तोड़ के कानून के मीच के बाहर निकललखिन। नहि तऽ तहिया ओहि दल पर रासोपा के जब बात कर रहल छी तऽ रासोपा पर एकटा ई आरोप लगै छलै कि पुरनके दल जकाँ भऽ गेलै इएह दल। लेकिन जब जेनजी आंदोलन भेलै तऽ किछु जेनजी के जे सहभागिताके बाद आ बालेनके एंट्रीके बाद ओ दल एकटा नया स्वरूपमे आगाँ आयल छै, तऽ ई चीजके तऽ नकारल नहि जा सकैए। नहि नकारल जा सकै, कहियो ने केना। ओ सब तऽ टेस्टेड नहि भेल छै ने, केना नहि टेस्टेड? कांग्रेस तऽ ऑलरेडी टेस्टेड छै। अहाँके गृह मंत्री भेल आदमी, सांसद भेल आदमी, 3 बरस में जेल जनाए, उनकर सहकारी ठगी प्रकरण से लके जेन जी मूवमेंट के बिहान भेले, उनकर जे अदालत में मुद्दा छै वह अदालत जरनाए, ई तऽ सरासर गैर कानूनी, सरासर जेन जी पर युवा पुस्ता पर आर में ओ पछाड़ी से ई मुद्दा प्रक्रिया के अदालती बात से भेलै, ई चीज अलग भेलै। हम कहि रहल छी सरकार के नेतृत्व के बात। सरकार के नेतृत्व सबसँ बेसी नेपाल में के केलकै? नेपाली कांग्रेस। आब नेपाली कांग्रेस तऽ ई नहि कहि सकै कि रासोपा किछो नहि केलकै, से तऽ एक बेर आरोप नहि लगा सकै छियै। सब नेपाली कांग्रेस अपने आप के देखऽ पड़लै हम की केलियै। हम रासोपा पर अहाँ नया किछे दिन के लेल ओ सरकार में रहलै, किछे दिन के लेल ओ कुछो नहि केलकै से आरोप लगेबै, या हम किछो नहि केलियै से पहिले कहबै? कुछ ओ केलखिन नहि केलखिन हम से नहि कहै छी, ओ देश के साथ गलत केलखिन। जेएन जी मूवमेंट के फायदा लऽ के उस जही अदालत में उनकर मुद्दा रहे वह अदालत किया जरलै, सिंह दरबार के जरेलकै, के देखैत रही होइए सिंह दरबार जरबा वाला के। ओहि 2 दिन तक काठमांडू में आगि गूंज रहलै कि काठमांडू महानगर पालिका के बारू अहीं के नेता सब कहे एमाले को मान्छेलाई आएर मेरो घर जलाइदियो, अहीं के नेता सब कहे, अर्को पार्टी के मान्छेलाई आएर मेरो घर जलाइदियो। देखियौ, कहवला तऽ अहीं के पार्टी के नेता सब है। ओकर छानबीन भऽ रहल है, छानबीन समिति ई तऽ भेलै आरोप लगेनाइ कि ओ जड़ोल के ओ जड़ोल के स्वयं एमाले के कांग्रेस वाला जड़ेलक, कांग्रेस के एमाले वाला जड़ेलक, ओहि मैटर में हम वाला जरा देलक, उ कहे ओकर ना, उ कहे ओकर ना। हम ठीक है, व्यक्ति व्यक्ति के घर जरले ओकर छानबीन छै, ओकर फोटो छै, अहाँ के मीडिया के अंतर्गत सारा कैद छै, के केकर आरोप प्रत्यारोप में हम नहीं जाए चाहे छी। हम सीधा कतऽ जाए चाहे छी कि सिंह दरबार जलि रहल है। 2 दिन तक काठमांडू नगर महानगर पालिका के अंतर्गत में बारू नियंत्र रहे छै। 2 दिन तक ओहि बारू नियंत्र के कतऽ रहे गायब, भाट भटे नहीं जरले, जाहिमे 10,000 आदमी के जागीर भऽ रहल छै। भाट भटेनी के जरेलकै? सरकार के कर रहे, सरकार रहे कांग्रेस के और एमाले के। आ पूछे छी केकरा के जरल के छै? पूछ रहल छी सरकार के अभिभावक के रहे, के सरकार के गार्जियन के रहे? गार्जियन कांग्रेस एमाले रहे रहे। आ जब अहाँ के घर में आगि लगा देलकै, हाँ, तऽ के लगौले से केकरा पूछे छी? 2 दिन अगाड़ी तऽ पहिले सरकार तऽ अपने आप के पूछऽ पड़लै ने, के लगा देलकै आगि? 2 दिन अगाड़ी तऽ सरकार से हटि गेल रहे ने कांग्रेस, लेकिन दोषी कांग्रेस रहे, दोषियो कांग्रेस है, कैलाकि कांग्रेस के गृह मंत्री रहे। लेकिन जब उ वएह तऽ कहि रहे, गृह मंत्री तऽ कांग्रेस के रहे, तभी सरकार न है, सरकार देश से भागि चुकल है, कोई हेलीकॉप्टर से भागल है। लेकिन दायित्व अपन जे उत्तरदायित्व रहे ओहिसँ तऽ पाछा नहि हटि सकै ने कांग्रेस। नहि, अपना मुल्क में 3 टा अहाँ तऽ ई तऽ भऽ गेलै कि आरोप लगेलै। नहि, आरोप नहि, हम प्रत्यक्ष कहऽ चाहै छी। आब संघीय लोकतांत्रिक गणतंत्र में 3 टा सरकार छै, केंद्रीय सरकार, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार। स्थानीय सरकार पर कोनो आक्षेप तखन तऽ नहि रहे ने। सारा काठमांडू जलि रहल है, बालेन सरकार के बारू नियंत्र कतऽ रहे, उनका पर कोनो आरोप नहीं रहे, उनकर सरकार पर कोनो मुद्दा नहीं बालेन रहे। सरकार के बात के लिए तो नेपाल में पहला बेर मधेसी प्रधानमंत्री के उम्मीदवार के रूप में बालेनके आगाँ बढ़ाओल गेल छै। कैला समर्थन रहतै कि नहि? कैला कैला मधेसी नहि चाही? कैला की बढ़ायल गेल छै बालेन के सरकार। कांग्रेस तऽ कहियो नहि देबऽ सकलकै मधेसी देखियौ, चेहरा। कांग्रेस देबऽ सकै नहि सकै ओ बात के बात छै। बालेन के सरकार के काठमांडू महानगरपालिका के जनता आ बालेन प्रधानमंत्री बनतै नहि बनतै ओ तऽ बाद के बात छै, ओ तऽ कम से बाद कम के बात छै। उम्मीदवार के रूप में एकटा चेहरा तऽ खड़ा केलकै ने, एकटा हिम्मत तऽ केलकै ने हम रासोपा। की कहऽ चाहै छी अहाँके कि काठमांडू के जनता ओकरा 5 वर्ष के लागी मेयर के निर्वाचित केने रहलियै। अहाँ बीचे में जे जनता के अल्पत्र छोड़ के आ कूद गेलियै मैदान में, ई कतेक दुर्भाग्य के बात है, ई कतेक गैर जिम्मेवारी बात छै, ई तऽ बुझनाइ जरूरी है ना। कांग्रेस तऽ देशे के, कांग्रेस तऽ देशे के बीच में छोड़ देलकै ना। कहाँ कांग्रेस देश जेनजी के आंदोलन के अवस्था किया एलै तऽ छोड़नाइ भेलै ने ओ? नहीं, नहीं, नहीं। अहाँके जनता मैंडेट देलक सरकार चलाबे के छै 5 साल के, बीचे में छोड़ै छी, कहियो ओहि कता कहियो ओहि कता। अखन तऽ फेर जेनजी आंदोलन देखियौ। भेलै, ताहिके बाद छोड़ऽ पड़लै। ओ समग्र में ओ तऽ महानगरपालिका ओकर मात्र छोड़लकै, हाँ, कांग्रेस तऽ देशे के छोड़ देलकै। महानगरपालिका सरकार रहे ओ, ओकरा लेल ओतबे देश है बुझियौ। आइ बालेन के जिम्मेवारी पूर्ण 5 वर्ष चलबऽ के रहलियै। पहाड़ी मधेसी के बात नहीं, अहाँ मधेश के प्रधानमंत्री खोजै छियै तऽ मधेश के माटि पानि में नेपाली कांग्रेस के सभापति आबि के चुनाव लड़ि रहल है और उनका कारण से ओ मधेश के माटि पानि में आयल छै। आ दोसर दिस मधेसी चेहरा प्रधानमंत्री होअ के चाही से कहि कऽ बालेन के आगाँ उसकल गेल छै। देखियौ, आगाँ आनल गेल छै। मधेसी चेहरा के ये बात नहीं है। हम सबसे पहिने कहब मधेश के नाम पर मधेश के मुद्दा बना के अपन रोटी सेकऽ लागी, अपन शासन चलाबऽ लागी तथा कथित नेता ये अपने देख चुकल छी हर पार्टी के। आई मधेश के नाम पर आदरणीय मोहन नहीं तऽ ठाकुर मधेसी जी जनता तऽ इहो देख लेलकै ने। हाँ। बहुते एहन नेता सब छै जे धोती कुर्ता लगा आबै छै, गमछा लगा आबै छै, आ मधेसी से लव पड़े कहि कऽ जाइ छै ने, आ घुरि कऽ एबो नहि करै छै, जीत कऽ जाइ एबे छै। नहि करै छै, हाँ। छै ने? हाँ, बहुत ई तऽ छै। बहुत देखने छै, हाँ। एकेटा नेता नहि छै। हाँ, तऽ तेनाहि तऽ ओहो देख रहल छी अहाँ आदमी, तेनाहि तऽ उनको बालेनो जी के बुझि रहल मतलब छै। बालेन को ओनाही के देख रहल छी। हाँ, देख मतलब रहल मधेसी छी। के नहि देख रहल छी अहाँ। नहीं, अहाँ देख रहल छी जी। जँ बालेन मधेसी के खून के रहितै, मधेस माटि पानि ओकरा जीव में पलायल रहितै ने, तऽ आइ काठमांडू से हजारो हजार मधेसी नहि खदरितै। काठमांडू में तरकारी के बेचै छै, फल फूल के बेचै छै, ठेला के चलबै छै, लेबर के काम के करै छै, मधेश के आदमी करै छै। आइ पूरा के खदेड़ के भगा के रोजी रोटी पर लात मारि देलकै। मतलब अहाँ कहै छी ओ वास्तविक मधेसी नहि रहलै, मधेसी के जे एकटा भावना होके चाही ओ नहि हाँ। से कहि रहल छी अहाँ। नाम से, चेहरा से, नागरिकता से मधेसी नहि होइ छै। मधेश के भावना, मधेश के माटि पानि, मधेश के समस्या, देश के समस्या बुझऽ पड़लै ने। लेकिन चारू कता अगर ओहन बात छै तऽ आइ देश भरि घंटी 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 भऽ रहल छै ने, नहि भऽ रहल छै? देखियौ, आब अहाँके बुझाइ अहाँ देश की भरि बुझै छियै, जनता की बुझै छै? हाँ, घंटी जतऽ बालेन पहुँचै छै ओतऽ हजारों के भीड़ जमा भऽ जाइ छै। हाँ, आ जतऽ गगन पहुँची तऽ राष्ट्र गगन गूंजि रहल है, से नहि अहाँ देखै छियै? काल्हि तृतीया गाछी के आइ से जे प्रतिज्ञा सभा रहली है, ओ नहि देखलियै अपने? ओ तऽ आरोप लगे अहाँ सब पर कि पूरा प्रदेश के उठा के आनि लेलियै। प्रदेश के पूरा आठों प्रदेश जिला से उठा के आनि लेलियै आदमी सब। हाँ, आठों जिला के आदमी नहीं लेलियै। जनकपुर में पानि तक नहीं मिललै। ओ भावना रही गगन के। आइ गगन के गगन चूमने गरी विश्वास छै, विश्व प्रकाश के तऽ इहे विश्वास। आरोप लगै छै ने, कांग्रेस आठों जिला के आदमी के जमा केलकै जनकपुर में, आ बालेन जे है से केकरो जमा नहि करै छै, स्वतःस्फूर्त जमा भऽ जाइ छै। नहि। वएह फर्क देख रहल छै। कोनो नहि, कोनो स्वाद फर्क नहि। बालेन जे आयल रहै तऽ नेपाल मधेश के बेटा रहै ने, तऽ ओहि अहाँ देखलियै सिंधुली, दारचूला, देश भरि के उम्हरे से काठमांडुए से भरि के लेने रहे आदमी। अच्छा, खैर, चितवन। एकर फैसला तऽ जनता करबे करतै। जी। आब अपने के क्षेत्र दिस चलै छी। जी। धनुषा क्षेत्र नंबर 1 जी। से अपने उम्मीदवारी देने छी। सबसँ पहिले हमरा ई कहल जाय कि धनुषा क्षेत्र नंबर 1 में एहिसँ पहिले जे सब सांसद के रूप में काज कऽ चुकल छै, विभिन्न किसिम के आश्वासन सब दऽ चुकल छै, दऽ देला के बाद अखन के अवस्था के बात कयल जाय तऽ धनुषा के क्षेत्र नंबर 1 के अवस्था केहन छै? मतलब की की ओ नेता सब कऽ सकै छलैया जे करऽ नहि सकलकै? चाहे नीति निर्माण के बात भऽ सकै, कानून के बात भऽ सकै छै, विकास के बात भऽ सकै छै, की की कऽ सकै छलै जाहिके लेल ओ सब भूतपूर्व सब से नहि भऽ सकलै, से पहिले कहल। देखियौ, सबसे पहिले कि जनता के द्वारा निर्वाचित जनप्रतिनिधि सेवक होइके चाही, से सेवक नहि भऽ के शासक भऽ गेलै। हमरो पार्टीके जे से पहिले रहे सांसद सब, हम दोसरे पर आक्षेप नहि लगा रहल छी, हम समग्रमे देखली ओ शासक भऽ गेलै। ओकरा सेवक बनक चाही, शासक भऽ गेलै। समाजवाद बनक चाही, लेकिन ओ साम्यवाद भऽ गेलै। ताहि दुआरे घुरि के जनता के दुआरि पर कहियो नहि गेलै। चाहे मंत्री, अभी हमरा क्षेत्र में मातृका जी सेहो लड़ल छथि चुनाव, मंत्री भऽ चुकल छै 2-2 बारी 3-3 बारी। दीपक कार्की बाबा छथि, ओहो मंत्री भऽ चुकल छै। रामचंद्र मंडल छथि, हमर गाँवले छथि, ओहो सभामुख भऽ चुकल छै। आइ किनको सहजता पूर्वक नहीं घर दैलो करऽ के, कते के गांव में बैंड लगा दी कि आई गांव से जाओ, लेकिन जनता के ई विश्वास है कि ई पलटन, कांग्रेस के पलटन आब जनता के पलटन बनते, से हमरा विश्वास है। ताहि दुआरे ई सब बहुत नारा देलकै, सड़क बना देबै, पिच बना देबै, सब समस्या समाधान कऽ देबै, फैक्ट्री बना देबै। अहाँके एगो पेट्रोल पंप के लाइसेंस देखै छी 10 बरस के दरमियान में किनको भेटैत? अभी पेट्रोल पंप खोलऽ के लागी 10 कट्ठा मिनिमम चाही, जेकि पेट्रोल पंप 1 कट्ठा में है, कहो 10 दूर में ही पेट्रोल पंप देश में अपने देखने हेबै। लेकिन ई सब भ्रष्टाचारी के चरम सीमा पर पार कऽ चुकल रहे। मतलब अपने ई कहै हम सब छियै- न्यूनीकरण करबै भ्रष्टाचारी में। अपने ई कहै छी कि ओतऽ धनुषा क्षेत्र नंबर 1 से एहिसँ पहिने जीतल नेतागण सब जे कोनो पार्टीके होइ, जतेक काज करऽ सकतियै या जेहन हिसाबसँ मैंडेट ओतुका जनता देने रहै, ओहि हिसाबसँ ओ सब काज करऽ नहि सकलकै। अहाँ की करबै आब? हम सबसँ अहाँके एजेंडा के बात कयल जाय तऽ की की एजेंडा लऽ कऽ मतदाता समक्ष जा सकैत? सबसे पहिल तऽ भ्रष्टाचार मुक्त समाज के निर्माण, और ओ तऽ देशे के बात भऽ गेल। हाँ, सुशासन, किसान के मल खाद सुलभ से भेटक चाही, हर के खेत में पानी होइके चाही, सिंचाई के सुविधा होइके चाही। तेसर, शिक्षा स्वास्थ्य सुलभ होइके चाही और रोजगारी के सृजना होइके चाही। ई एजेंडा छै हमर। आब कतेक एहि पर हम खरा उतरबै से हम जनता के विश्वास दियाबऽ चाहि रहल छी। तऽ अहाँ की करबै? एकटा अहाँ तऽ भेलियै एकटा लॉ मेकर होबै, एकटा पॉलिसी निर्माण के मे बेसी ध्यान देबै, ओहि क्षेत्रके लेल, धनुषा क्षेत्र नंबर 1 के लेल कोन कोन एहन चीज सब छै, कोन कोन एहन बदलाव आवश्यक छै, अति आवश्यक छै, बहुत सारा चीज सब भऽ सकै छै। आब जेना जनता समस्या भोगैत आबि रहल होइ। अब सबसे बड़का समस्या है हमरा सबके अभी क्षेत्र के समस्या में हम जा रहल छी। क्षेत्र के समस्या में हमरा सबके सबसे पहिले पर्यटकीय विजय धनुष, धनुषा धाम, ओ ऐतिहासिक है। दुनिया में धनुष कतौ नहीं छै, सिर्फ धनुषा धाम में। और जनकपुर में जानकी जी के मंदिर छै। जानकी जी मंदिर अभी जे हमरा सबके धरोहर है, धार्मिक आस्था के केंद्र, तहिना विजय धनुष धनुषा धाम के पर्यटकीय स्थल सतोखर, जे अहाँ सब सुनने होबै, सतोखर मंदिर आप रूपी उ पोखरि निर्माण भेल छै। ओ तऽ आश्चर्य के बात छै ने जे साक्षात धनुष छै, एकटा मान्यता छै कि ओ साक्षात धनुष छै, मतलब बनायल नहि छै, बनायल नहि छै, मानव निर्मित नहि छै, नहि छै, मतलब साक्षात धनुष छै। आ ओहि ठाममे पर्यटक के बात कयल जाय बहुत न्यून, मेला सबके बात छोड़ि देल जाय तऽ आन समयमे बहुत न्यून आदमी पहुँचै छै ओहि जगह, पर्यटक सब बहुत कम पहुँचै छै। तऽ ओहिके लेल की प्रयास रहतै अहाँके? ओकर हमरा धार्मिक स्थल दुनियामे प्रचार कऽ के देखाबऽके छै और ओकरा सौंदर्यीकरण करऽके छै। और दोसर अपने के खेल कूद के मैदान हमरा एगो निर्माण सेहो करऽके छै, जे हमरा सबके सभापति के प्रतिज्ञा पत्र में सेहो छै। और तेसर, अहाँ नंगूर खोला जाइ छी, हमरा सबके उदयपुर, सिंधली आ सिरहा सब जुड़ल छै, जुड़ल छै। ओ खोला के जे देखबै, ओहि खोला में हमरा सबके तटबंध कनाइ सब नेता आश्वासन देलकै, आइ करायब, काल्हि करायब, परसू करायब, एगो तटबंध नहि करा सकल। कि मंत्री से गुजरि चुकलै, संसद से गुजरि चुकलै, ज्यादा से ज्यादा अहाँके 2 करोड़ रुपया ओहिमे खर्च होतै, ई किनको ध्यान ओहि पर नहि पड़लै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद अपने। धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि राम पल्टन शाह, धनुषा क्षेत्र नंबर 1 से नेपाली कांग्रेस के उम्मीदवार। हुनकासँ बात करै छली कि हुनकर प्रतिबद्धता की छै ओतौके जनताके लेल, ओतौके मतदाताके लेल, हुनकर आश्वासन सब की छै, हुनकर एजेंडा सब की छै, यावत विषयमे हुनकासँ बातचीत करै छलियै। बेस तऽ नमस्कार।